बाप रे आर बाप। खाउ ने, आर ठूसू ने। अरे बाप रे बाप करै छली, कहै छली हन कि जजमान एतऽ जाइ छी तऽ एते नहि खायल करू, मगर फ्रीके दाना देखै छियै, सोचै छियै पेटके पेट बुझबे नहि करै छियै, बुझै छियै बोरा है, कोचले जाइ छियै, कोचले जाइ छियै। आब मरू ने। ए की करबै, हमरा पर जे तमसै छी। ई जजमान मानतै तखन ने। देने जाइ छलै, देने जाइ छलै। आ की कहू, आ रौह के जे मूड़ा छलै, बाप रे बाप, की कहै छी, दूटा तीनटा खेलहुँ तऽ मोन भेल जे दू चारिटा आओर खा ली। आ ताहि परसँ जे छै, की कहै छी, कहलियै जे आब पेट भरि गेल तऽ आनि कऽ मालदह आम दऽ देलक खाइ लए, बुझलियै ने। आ ओम्हरसँ एकटा जजमान आयल, कहलक पंडीजी ई रसगुल्ला अहाँ लाइ। आब की करू पंडित, हम तऽ जजमानके गप मानऽ पड़त ने। आ रसगुल्ला तते चिकन छलैए जे 200 पीस खेलियै कि 300 पीस खेलियै। आ ताहि परसँ लालमोहन आनि कऽ दऽ देलकै। कहलियै आब छोड़ि दियौ, एना कऽ करै छलियै, आइ दऽ कऽ धऽ दै छलै। बाप धर रे दै छलै तऽ बाप। अपन धर तौल के ना खैतियै? अभी मरै छी, प्राण छूट तऽ उएह जजमान काम देत। अरे तऽ जजमान के नाराज केना करबै? ये कनि धरू पाछू से, पाछू से। अरे बाप रे बाप। बाप रे, हमरा तऽ घरे मुश्किल भऽ गेल, केना के ई ठीक होतै आब? ये हमरा कतऽ लऽ कऽ जाइ छी? डॉक्टर नहीं ओतऽ लऽ के चलै छी, चलू ने। नहि नहि, डॉक्टर लग नहि हे, जाबै। हे, नहि ये। ठीक केना होबै? अरे बाप रे, ओतऽ सुइया दऽ देतै हमरा। बाप रे बाप। सुइया देत ने तऽ एके दिन में ठीक भऽ जायत। बाप रे, हमरा सुइया से बड़ डर होइया। नहि डर होत, हम छी ने अहाँके साथे, चलू ने। आ सुनू ने। बोलू। अथी खा लेबै, की कहै छै ओकरा, ए ओ जमाइन तमाइन खाइ लेबै, डॉक्टर लग नहि लऽ आब जाइ। ओ घरेलू उपाय से नहि सुनवाई लै है। हैं? आब डॉक्टर यहाँ जाहे पड़त अहाँके। अरे बाप रे बाप। घरेलू इलाज से कुछ नहि हुए, चलू। ए, अरे हवा तवा छूटतै ने, ठीक भऽ जेतै। ए ए बाप रे बाप, हाय ए। आर ठूसू ने, हय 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 करै जे छी से। नहीं जायब। चलू जल्दी। ए, रुकू रुकू, बाप रे, ए, रुकू। बाप रे बाप। अरे बाप रे बाप। चिकन को तो हॉस्पिटल होय तऽ धल होय ती भऽ गेलै, घर वाला घर वाली चीज है या पेशेंट नहीं है, कोई नहीं है। अच्छा, घर वाला अहाँ हमर घर में मात्र छी और तऽ हमर कंपाउंडर छै, बुझलियै? ताहि दुआरे जे हम अहाँके से नहि बजू। तऽ एहिया कथी हम अहाँके नौकर भऽ गेलियै? तऽ हमर कंपाउंडर के मतलब की भेलै? अहाँ अपन औकात में रहू, बुझलियै कि नहि? अभी हॉस्पिटल में और घर में अहाँके मर्जी हैत, एतऽ नहि, आ एतऽ हमर मर्जी चलतै। तऽ के कहै छै हॉस्पिटल में लिपस्टिक ठोर लंग के आउ? ले तऽ ई लिपस्टिक ठोर लगबै तऽ कथी हेतै अहाँके? तऽ मन नहि डोलैया? कैला डोलतै मन? सुन्दर लगै छै, सुन्दर। देखे छै, अभी तक एकोटा पेशेंट नहि है, सब अहाँके कारण से। आबे करते ना, आ बैसल आउ ने, देखू ने कते ओ कोई। तऽ हम बैसले छियै भोरे से, एकोटा नहि अबै। एना तो कूतो ए। अरे पकड़ लगे के कच। पकड़ ना। अरे बाप खाना रे पीना बाप। का ठूस अरे लै छी, बाप चलू। रे बाप, आय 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 आय। बैठू। ऐ, हमर नकल करै छै। नीक बुझाइया, नीक बुझाइ। अरे दाब नहि रे, बाप रे बाप। अच्छा सुनू, अहाँके की भेल है? ऐ, ऐ, देखै पकड़ नहि ना। छी। ऐ, देखै नहि छी कथी भेलै? नहि नहि, ओ नहि भेल छै रे बा, ओ नहि, ओ नहि हमरा भेल छै यौ। कथी भेलै तऽ? हमरा तऽ खा लेलियै कनि बेसी ने, से फूलि गेल छै। अच्छा, आ सुनू तऽ, जाउ तऽ डाइजिन गोटी लऽ के आउ तऽ। डाइजिन से किछु नहीं होए वाला है। पूछू ने कथी खेते है, एम कथी कथी खैने है। अहाँ कथी कथी खेने छियै? अब की बात छै डॉक्टरनी साहब, हम छी एहि गाम के परोपट्टा के 5 कोसी 10 कोसी के सबसँ पैघ पंडित, आ लोक हमरे से पूजा पाठ करबै छै। आ जकरा ओहिठाम पहुँच गेलहुँ ने तऽ तते चिकन चिकन ओ की कहै छै पकवान सब देखै छियै ने जे खुआ जाइ छै बेसी, तऽ वएह खुआ गेलै काल्हि रातिमे। अहाँके हम ई पूछै छी कथी कथी खेलियै से कहू ने। एहिमे ई 10 गांव के जवार जोते है, रसगुल्ला खैने होते, माछ खैने होते। या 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 या, आ, देखियौ देखियौ, आ मूड़ा सब सेहो चलै। डॉक्टर नहीं साहब। बजै छै ने, अहाँ बीच में नहि बोलू, चुपचाप रहू। नहि नहि, ठीक। बोलू, आ, बोलू, ठीक है, अहाँ ठीक। बोलू। आ, उहे पेशेंट यहाँ छियै। हम अहाँ बोलू। हम छियै। हाँ, तऽ कहलहुँ जे माछ रोहु माछ के 10टा मूड़ा खेलियै। बुझलियै आ मालदह आम छलै अपना गाछ के पाकल पाकल 50 टा ओहो दए देलियै। आयो पाकल पाकल नहियो बुझाइए पाकल आ पाकल पाकि गेलैए। पाकि गेलै। आ ताहिके बाद अपना घरमे स्पेशल हमरा खाइ लए रसगुल्ला बनेने छलै, एना कऽ देने जाइ छलै, देने जाइ छलै। आ अहाँ खेने जाइ छलियै, एने के खेने जाइ ठुसने छलियै, जाइ छलै, खेने जाइ ठुसने जाइ की छलै, कहू ठुसने डॉक्टर जाइ साहेब, ठुसत गेल के एकरा- बढ़त गेल के बढ़त गेल के बढ़त गेल। अपन आ कहलहुँ डॉक्टरनी साहब जे सब चीज खा लेलियै ने, आ जजमान के कहलियै हम नहि खायब, आ कि दही के चौला आनि कऽ राखि देलकै। आ ओ अहाँ ठुसने ही हेबै। हाँ कहलकै एहिमे मुँह लगा दियौ ने। एकरा संतोषे नहि होइ अच्छा है हम आ खाना चीनी से। दऽ देलियै आ ऊपर से ओहिमे मुँह मारि लेलियै। कने धरू बुझलियै? आ कने बड़ी जोर से भरा हलै, भरा हलै कट कट के। सुनू सुनू सुनू, ओकरा जल्दी से दवाई वगैरह लिख दै छियै हम आ दऽ दियौ, ओकरा पठा दै छियै। अच्छा सुनू, हम अहाँके दवाई लिखू, दवाई लिखू। दवाई आओर लिख दै छियै, अहाँ चलि जाउ, बुझलियै? दवाई से ठीक भऽ जेतै? हाँ भऽ जायत। अरे बाप रे बाप। डॉक्टरनी साहेब एगो बात कहू, ई कतेक ने जोर से हवा छोड़ै छै जे हमर घर में जे गैस पर कुकर चढ़ल रहे से गैस उड़ के पड़ोसी के घर में धब से जाके गिर गेल। कते ने जोर से ई हवा छोड़े। ठीक है, हम ओकरा ओ गैस के दवाई दऽ दै बात छियै। किया कहै छी डॉक्टर? है कहबै ने तऽ इलाज केना करत अहाँके? बात हमर हम नाक कटबै छी। ना किया कटै छियै? हेलो, दवाई हम लिख देली, हाँ जाके लऽ लेब। लऽ लेबै। पंडा, जाउ ओकरा जन दवाई दऽ देब। ठीक छै, आ जाउ ने डॉक्टर साहब, आ बैठू, हम इलाज करै छी। तो ओकरा दवाई देबै ना, सुइया तुइया देबै ना? आ जाउ ने, ई लऽ के जाउ ने। बैठले रहू। ठीक। अरे बाप रे बाप। हाँ दवाई। हाँ हाँ। अरे बाप रे, डॉक्टर नी साहब केहन केहन दवाई लिखने है? हैं? कोन कोन दवाई my लिखले? के आ गोटी हेतै खा लेबै, नहि कोनो दिक्कत है। गोटी हाँ गोटी से कुछ नहीं होए ए वाला तऽ है। कथी? कनी देखाउ तऽ। हाँ कथी देखबै? चबूतरा ठीक हब? हाँ देखियौ ने, ओ तऽ खाइत खाइत आईना मजबूत छै। आ 60 ml के सुइया पड़े वाला है। हैं? 60 ml के। बाप रे अरे, उठ उठ उठ। नहीं नहीं सुइया नहीं लेबै। उठो ना, ना, नहीं नहीं गाड़ी में डाल। नहीं मार मत लेबै सुइया, नहीं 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 खैलिए करा होते तऽ हदक नियर कहै छलियै कि जजमान में जाइ छी नहीं हमरा नहीं अरे हमरा भागे नहीं। आ, पकड़ पकड़। अरे बाप रे। देखे में एते बूढ़ छै आ सुइया से डराई। हकवा देलक हमरा, हकवा देलक। अगे हम नहीं खेबो, हम एहि बेर निकालि दे। आब कोनो जजमान ओहिठाम जेबे नहि करबो। मोरा जजमान, सोरा जजमान। सुनू ना, एने आउ ना, एने हाँ, आउ। एहि पर बैठू। अरे बैठू। बाप रे, डॉक्टर साहब हमरा सुइया नहि लगा। नहीं, सुइया नहीं दे। हाँ, अरे बाप रे बाप। आइए बैठू। हाँ, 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 सुनू ना, कनी डॉक्टर नहीं था तो पानी मांग के लगे पानी। हाँ, प्यास लागल है। एते गप कहू। डॉक्टर नहीं था, पानी दू, पानी पानी लग गया तो। कंप्यूटर साहब, आय। ई डॉक्टर नहीं साहब विदेश से आयल छै। हाँ, आप नाम हाँ। सुनने लेलू छियै? पानी। सिंगापुर थे आले है, सिंगापुर थे। अच्छा अच्छा। हाँ तऽ नीक जकाँ देख दियौ। कनी लखू था। ला। अब की करते गए? कथी आब की करै? करतै से वएह ने करथिन। गोटी देखियौ खोटे ने की थी, करै है। गोटी गोटी, गोटी। गोटी हटी, हटी। गोटी गोटी। हबो कहू कम से कम छूटत न तऽ मन ठीक भऽ जायत। अब आ देखो तो चिलगाली आँय? बुझलिए? हाँ हाँ देखो। आँय? देखैत रहियौ ऊपर, कहलक हन डॉक्टर साहब ऊपरे देखै लए। ठीक भऽ जेतै? हाँ अच्छा। तिलगाली दिखाई है? देखै छियै? हाँ। उमल देखो तो उमल। केना? एमल एमल एमल। ओई थीता में मुंह दिखाई है? हाँ एने एने देखियौ ने, देखाइ है? एने देखो ने, एने न्यूल के एने एने। हाँ हाँ दिखाई है? हाँ देखै छियै, देखै छियै। पकड़ू ना। आँय? हाँ देखै। पकड़ के देखियौ। नहीं नहीं पकड़ू, हम देखै छियै ना। ठीक है। आँय? ठीक है। हाँ बड़का शीशा छै, हाँ। ओहिमे देखै छियै। दे बदलंग बली। बैठ बैठ। बैठ जाउ। मालूम ना। की कऽ देलियै डॉक्टर साहब? कहीं मार लगे, मालूम ना। कहीं मार लगे, अगर ऊपर कभी नीचा में लगे। अरे बाप रे बैठल खूब बा। कथी भोगि अरे बाप रे बाप। की कऽ देलियै डॉक्टर साहब हमरा घरवला के? लतुल्ला निकालै छी लतुल्ला। कहाँ एको गो नजर आबै है नहीं रसगुल्ला? ना आवे। नहि। जे निक ते देखू निकलल होतै। नीचा से नहीं दियो यो बाप रे बाप। हरा कुर्सी बैठू ना, गिर जाए। लतगुला निकले। हाँ, एको गो रसगुल्ला नहीं गिरल है नीचा। आ मुँहते नहीं, मुँहते नहीं, आ मुँहते नहीं, पाथू थे, पाथू थे निकल, पाथू थे, पाथू, पाथू थे। रुको रुको, की भेल? नहीं, हम नहीं, बड़ भूखल कहू गए। तऽ किया खेलिए रहे ओते जे हम नहीं खेबो, नहीं खेबो, नहीं खेबो। हम बकरी चरा ले, माल जाल पोस ले, अब पंडित आई नहीं करबो। ई भऽ गेलै। अरे बाप रे बाप। आइयो डॉक्टर साहब, अहाँ तऽ जुलुम कलियै, कते मोट के सुइया दऽ देलियै। एमे कनिटा दवाई बतले है। आओर देबै? डॉक्टर नहीं साहब। यौ, प्राण छूट जात हमरा डॉक्टर घर वाला के। डॉक्टर साहब, एना करू ना। कहू ना। आइ के दऽ दै छी। हे, से सब नहीं करू। ए आब डॉक्टर, दवाई दऽ दियौ, ठीक भऽ जेतै। दवाई ओमे डॉक्टर ने लिख देने है। हाँ। उ दवाई किन ले, आगे हमरा थप के दुकान है। हाँ। ओहिमे तो दवाई ल ले। बाप रे। आई तनी कन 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 ये जो थुया बोतल है ते दो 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 थी। तऽ जेहो रसगुल्ला सेहो निकलि हाँ, जेतै। थप निकल देते आ पाई दे है ना, पाई हमरा थप के काउंटर पर दऽ दे। 5000 रुपया। आ सुनू ना। 5000 रुपया? तो 5000 नहीं देब तो कथी देब? 5000 में आ एक एक मिनट। हाँ। घर वाला एगो कतौ जाय तऽ बियाह के लावे, थलार के लावे, तऽ 5000 तऽ बेटी लावे। नहीं नहीं, बियाह में 10,000, 10,011 रुपया लै छियै। 10,000 11? हाँ, हाँ। तऽ एना करू, 8000 दियौ, 8000। हाँ, और पूजा पाठ में 5000 लै छियै। 5000? हाँ। तऽ एना करू, 10,000 दियौ। हाँ। ठीक है। आपके दही ने जे दवा के तो दऽ दियै, हम ठीक हो जेबो ना। आ दवाई वही दऽ के लऽ लेब आ थुइया दऽ देने थी। हाँ। अब ठीक भऽ जेतै आ नहीं ठीक बुझायत, नहीं ठीक बुझायत हाँ। तऽ काल्हि भोर में आबि के हाँ। आ एक बेर और देखा देब। अच्छा, हम नहीं आयब, एकरा पठा देबै। ना, मरीज के आवे पड़िए, पेशेंट के, पेशेंट के हमरा आबऽ पड़तै? हाँ, के आबे, अब देखे पड़ते ना, ए थातो के मने लतगुला के पेट है हाँ। कि बौआ तौआ है, कथी है। नहीं नहीं, देखे छे सब नहीं छे। नहीं छे। रसगुल्ले खेने छलियै। रसगुल्ले खेने हम छियै। मुरा माछ के खेने छलियै। खेने थी ना? हाँ। खेने थी ना? हाँ, खेने छियै। एमे एमे कते लतगुला है? एहिमे अब तऽ गिनती नहीं केलियै, देने जाइ छलै, हाँ, खेने जाइ छलियै, देने आ जाइ छलै। तैयो अंदाज ते कहू तो कते है? 250-300 हेतै। 250-300 है? हाँ। स्वाति देखियौ एना भेलै। ओ तऽ कने मोन आँय? पहिने से खराब चलते, 250-300 खेलियै। आ माछ के मूड़ा कते है? ओ तऽ गिनती नहीं केलियै। तैयो? जजमान हेतै हम छलै, देने जाइ छलियै, हम भीतर में आ देने तैयो जाइ कते छलै, कते छलै? आ कते छलै गिनलियै तऽ नहि, आ तैयो हेतै 25-30 टा तऽ हेतै। बाप हाँ। रे, देखै छियै। आ, हमरा बकैस दिअ। आ पंडित के देलियै? कथी? खाय ला। पंडिताइन के? अपना सब फुर्सत होतै तब हमरा ला लेल अयथिन। नहीं दे है ना? नहीं। तो एक ले थुइया दियो। नहीं नहीं नहीं। थुइया दियो। दे दियौ। नहीं नहीं, आइ बाप रे हमरा बाप। हाथके छूट नहीं, जेतै। हम आब नहीं लेबो तोरा ला, हमरा छोड़ि दिअ ना। पंडिताइन के देबा? हाँ। हमरा किया देबै? थुइया ले दिअ। जे खेलकै हन तिनका। थुइया नहीं, तऽ लतगुल्ला, लतगुल्ला। रसगुल्ला हम खेबो नहीं करै छी। नहीं खा दी माछ खाई थी? नहीं। मूला? हम कुछो नहीं खाइ छी। दूध बदे थी यहाँ ला तुम्हें मूला खैने ले हम दूध देती। खाइ छै, खाइ छै, अपने हाथ के बनायल झूठ की कह। देखिए लदाई है, हाँ थे लदाई है। एकटा काज करू। आय। कने लेटबै ना एना कऽ। हाँ, हाँ, हाँ। तखन ई दबाव जे पड़तै देह के तऽ निकलतै। तऽ पाछू से हवा छूटतै, कनि लेट रहै ले छी। एना निकले। सुन एना निकल। लेट जाय, एकरा पीठी पर चढ़ि जाओ अहाँ। एना ला ले। हाँ। आ पंडिताइन कनि यहाँ ए पर तलू तऽ चढ़ि जइयै। हाँ, तहल दे। आर बाप रे। आ पंडित जी, हाँ। अलार्म बुझाई है? हाँ, सुत रहू। हाँ, छुतू। हाँ। सुतल थी तब ने लब। रुकू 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 रुकू, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। आउ। कनि बर्दाश्त करू ना। मालू मालू मालू। आब तऽ आराम भऽ जेतै। पंडित जी। आब सुनै जेबौ जजमान का। आ पंडित जी, हाँ। मूड़ा निकलल? हाँ, निकलल। रसगुल्ला निकलल? हाँ, निकलल। आ बाकी ना है? हाँ हाँ। बाकी है तऽ कहू तऽ। एहि एहि पर से हाथ हटाउ, कनि हवा छोड़त अछि। हटि जानो तऽ अहाँ उड़ि के चाँद पर चढ़ि जायब। आ हाँ हाँ, आब मोन हल्का बुझाइया। बुझाइया? हाँ हाँ। आ मन हल्का हो जाए। पेट सुटकल। बाप रे बाप, पेट एकदम तऽ उगले है। नहीं, उ तऽ पेट आधा बढ़ले सटक तऽ गेलै। उहे बढ़ले। आधा सटक गेलै। सटक गेलै? हाँ, मन कनि हाँ। खुलास्ता बुझाइया। तैं कुर्ता ढिल्ला भऽ गेल। हाँ, हाँ, अब जाओ। हाँ, आ छुट्टी दऽ दियौ कंप्यूटर साहब। हाँ, कंप्यूटर साहब नहीं तो आ कथी कहू? कंपाउंडर आ कहो। हाँ, वएह कंप्यूटर साहब। हाँ। अब कहो। हाँ। हमर हॉस्पिटल के है? आ बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। बढ़िया ना? हाँ जी, एक बेर ऐसे थब- दोबारा नहीं आँय? थब थाल डॉक्टर हाँ। एते एते थोत थोत थुइया लेके थगैया पैठा। हाँ। हम ईमानदारी से काज करै छी, मोट मोट थुइया लखै छी। अरे बाप रे बाप, अहाँके एके जय हो। बेर, एके बेर में ठीक भऽ जाइए। हाँ। हम दोबारा पैठा लेवे वाला धंधो तो नहीं रखे थी। नहीं, आ चला के चला आ जाए। थू ना, थू ना, थू ना। हाँ। पहले पाई दऽ दियौ। हाँ। पाई जे नहीं देब हाँ। तऽ एकलो तऽ बलका थुइया लख। नहीं नहीं, दऽ देब, दऽ नहीं, देब। नहीं, हाँ, दऽ दे दै देब। छी पैसा, हाँ, दे दै छी। हाँ, नहीं छी ना गई? हाँ, हैं? हाँ। हाँ, नहीं छी ना? हाँ, चलो। हाँ, हाँ, आ जा दिअ। चलो। हाँ। चाल भैंती के दगतल भऽ के 5-5 हजार रुपया कमाई थी, था तेमल के थुइया भूत भूत दे आ थोही के दे डाक्टर लऽ दिए तऽ तल तकिया गाली किन लेती है। बाप रे बाप, एथी लते गीदो लते आ तल होके काल में जे गलनी होई थे उहो में ही एथी लगा देती एथी थाल। कोई नहीं तीने है हमर घर वाली ओली न दफ्तर है ना, ओकले थंगे थंगे हम भैतियो के दफ्तर मिलल रही थी। हमर तनिया दे है अपने आप के आदमी के मनुष्य के दफ्तर बुदे है, ओकला तो बेटी बड़का दफ्तर तो हम भैती वाला ऊ दे लहते तो ई थुइया के कते कते 2 थल रुपया दऽ दू ने भऽ देले। साला हम तो भोतलिए ओकला तो 5 हजार मंगलिया, 5 हजार देवे तो यार भऽ गेलिए। यौ। आँय? देलियै ओकरा सुइया तुइया दवाई वगैरह? आ, थप दऽ देलियै, 2.5 दिन देलियै आ थुइया देलियै थात मिलके। 7 एम एल के? नहीं, थात एम के, थात एम के। 60 एम एल के? हाँ। भैंसी के लगबै वाला सुइया अहाँ ओकरा दऽ देलियै? तऽ भैंसी के मन खराब होइत है ना तऽ थात एम के थुइया दैत है। ई तऽ हमरा अतऽ रहे के अगर आदमी आर से पिटाबे खेबे, पिटाई खेबे की। केला? कैला कि अहाँ भैंसी के सुइया केना देलियै ओकरा? तऽ आदमी तो भैंसी दे के थले ना, पेट ओने निकलल थले तऽ ओकरा भैंसी वाला थुइया नहीं देबै? भैंसी में आदमी में फर्क है ना। भैंसी के चार टा टांग रहे, आदमी के दूटा रहे। भैंसी यहाँ टाके रहे, यहाँ मोट के रहे, आदमी वो तो मोट के नहीं रहे ना। तऽ आदमियों दे एना लहते ना एना तऽ वो भैंसी नहीं लगते। बोतल खसो अहाँ तो हमरा मरबे अते दूर में, हमर हॉस्पिटल के नाम घिना देबे अहाँ। आ एगो थुइया दै थी तऽ कते पाइ लेथी? 500 रुपया। हम 5000 लेथी। हाँ, हमरा तो कुछो नहीं पड़े, कथी से कथी करी छी। एहे दुआरे हम अहाँके अपना कंपाउंडर रखने छियै। तऽ हम कते होतियार छी, 5000 रुपया लेथी। हम 5 रुपया लेबै तऽ महीना के 15,000। आ हम 5000 लै छी तऽ महीना तऽ कते बोले, पाँच दस पंद्रह, 1.5 लाख रुपया भेलै। वाह वाह वाह, 1.5 लाख रुपया भेलै। दाँती पकड़ डाल कि पसीना छूटे हौ। अबे, 1.5 लाख रुपया कमेबै। हाँ, तो वही दुआरे पसीना छूटे हो ना। हाँ, अहूँ एने थुइया किनु, अहूँ बहुत 3 लाख रुपया कमे, 3 लाख, 3 लाख। बदल कैसे, चल तो से चल, आई दिन हम तोरा रखबे ना करबो हॉस्पिटल में। चल, दोसर कोई रखबे, चल।